अपन मनोरंजन। चंदन, चंदन हो। ई की करै छी सरपंच साहब? आँ? नहि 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 नहि, देखै छलियै, देखै छलियै। अच्छा अच्छा, देखै छलियै। कनिये देखै। वएह तऽ हम सोचलियै जे पढ़ै बेर में गेल छलियै कदमा गाछ पर झूला झूलै लए। तोरा एगो बात बुझल छौ? की? आँ? पढ़ल लिखल करैया काम आ हम मूर्ख चपाट जोतै छी पूरा गाम। एकर मतलब नहि बुझलहुँ सरपंच साहब। एहि कात आ, समझा दै छियौ, बैस तऽ। की भेल सरपंच साहब? दूर भाई, तोरा कहलियो घूमि के आबै लए कि बीच ई नहि के चलि गेलै। अब हम पूरा चौहद्दी घूमैत अबितहुँ कि अहाँ कहलियै आ हम अपन आबि गेलहुँ। अच्छा ठीक छै, सुन ना, पेपर पढ़ि कऽ सुना, आइ की सब छै टटका टटका न्यूज से सब सुना। पेपर तऽ हम बाद में पढ़ब, लेकिन ओहिके मतलब बताउ, जे कहलियै पढ़ल लिखल वाला मतलब बताउ ने। नहि बुझलियै? सुनियौ, पढ़ल लिखल अहाँ छी? हाँ छी। खूब पास केलहुँ पढ़ि कऽ? हाँ। हमरा लग काज करै छी? से करै छी। हम मूर्ख? हाँ। हम अहाँके सैलरी दै छी। अरे भाई, ई बात छै यौ। अच्छा ठीक छै, लाउ पढ़ि के सुना दै छी। सुनाउ सुनाउ। अपने तऽ तेहने पढ़ल लिखल छी। ऊपरे में देने अछि, बिहार सरकार ने दिया निर्देश। निर्देश? हाँ, बिहार का होगा सर्वे। कथी निर्देश देलकै? जमीन के जे छै पूरा जमीन के सर्वे हेतै। की बजै छ गौ? सरा देतै? सरा नहि देतै, सर्वे हेतै, सर्वे। सरा देतै? ककरा सरा देतै? यौ सरेतै नहि, सर्वे हेतै पूरा जमीन के। अच्छा जमीन। हाँ। जमीनो के सरा दै छै? सर्वे नहि छै, बिहार सरकार जे सर्वे कऽ रहल छथिन, ई 100 साल 50 साल पुराना जे छै ने खाता खेसरा जे छै, ओ ककरो मिलै छै ककरो नहि मिलै छै। हाँ हाँ। कोइ रसीद कटेलक नहि कटेलक आ फ्री में दफानले रहल जे ई हमर जमीन यऽ, ओकरे जे छै निरीक्षण हेतै, पूरा सर्वे कयल जेतै। अरे पाय, सर्वे हेतै? हमहूँ बहुते रास जमीन के ढकिए ने छी, सबटा छिना जेतै एकर मतलब। अरे बाय, किछु करऽ पड़त तऽ एकर प्रक्रिया केना हेतै से देखक ने। आब एकर प्रक्रिया जे छै पेपर में थोड़े लिखल रहै छै, ओ तऽ कोनो जानकार के बजबियौ, अब हुनका हिसाब से जे कहता ओ काम करियौ, तकर बादे ओकर प्रोसेस हेतै। वकील के बुझल हेतै? हाँ तऽ हुनका किया नहि बुझल रहतै? ओकरा लग तऽ आबि गेल हेतै। ओ तऽ सब चीज करै छथिन। बजबै छी। हाँ बजाउ। तहन वकील साहब के फोने कऽ लै छी। हाँ करियौ, हुनके पता हेतनि सब चीज। हाँ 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 हाँ, प्रणाम वकील साहब। प्रणाम प्रणाम, की हाल चाल छै यौ सरपंच साहब? बढ़िया बढ़िया बढ़िया। आओर सब? सरकार अपने कतऽ छियै? हम तऽ अखन घरे पर छी। आहा, तऽ कनि ऑफिस पर आउ ने। अच्छा ठीक छै, ठीक छै, आबै छी। कनि जरूरी छै। ठीक छै, ठीक छै, हम एलहुँ। आउ। अहाँ की देखै छियै? प्रणाम सरपंच साहब, प्रणाम प्रणाम। आहा, आ प्रणाम। की हाल चाल छै? ठीक छै ने? आबियौ। आबियौ आबियौ आबियौ। अच्छा आओर सब ठीक छै? कहियौ, आओर सब कहियौ। अखन जे जमीन के सर्वे होय वाला छै, चंदन पढ़लकै हँ पेपर। हाँ, हाँ। ओहिमे लिखल छलै। अच्छा अच्छा। तऽ कहलहुँ हाँ हाँ जे केना की ओकर प्रक्रिया। हैया जल लियौ। बाजै छी यौ। अरे सरपंच साहब, अहाँ नहि बुझै छियै की गर्मी कतेक छै? गर्मी तऽ छै। हाँ तऽ पूरा एकदम पसीना से महकल। पानि पी लिअ, पानि पी लिअ। अच्छा ठीक छै, पानि की पियब, माथे कनि। यौ वकील साहब, यौ यौ, की की करै छियै यौ? हाँ की पूछे, ओ सर्वे वाला ने? अच्छा हम बतबै छी बतबै छी हे आ देखियौ अखन एकर बड़ चलती छै बुझलियै ने कर रुकू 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 हैं कोन ई अहाँके कहिया से एकर आदत लागि गेल मुँह केने आ देखियौ देखियौ एम्हर उम्हर नहि ध्यान दियौ एम्हर ध्यान दियौ ई छै वंशावली फॉर्म छै ने यौ वंशावली कथी होइ छै वंशावली नहि बुझै छियै बुझतियै तऽ हम अहीँसँ पुछतहुँ अरे वंशावली उ भेलै अहाँके दादा भेलथि हमर दादा दादा भेलथि आ हुनकर जे माने बाबू हेथिन से तकर तकर आ अखन मानि लिअ जे ओ सब तऽ मरि गेलखिन हे हमर छथिन यौ छथिन ने तऽ कोइ ने कोइ तऽ मरि गेल हेथिन ने आब जकरा नाम अखन जिंदा छथिन नहि बुझलियै आब तकरा नाम से जे छै ओ जे छै की मारैत रहै छै वकील साहब बड गम कहिया इएह दुआरे ने हम मारैत रहै छियै नहि बुझलियै इएह दुआरे कहै छी आब अहाँके हँ कहू भैया काका चाय लिअ चाय आ चाय लिअ चाय पीबू वकील साहब ठीक छै ठीक छै ठीक छै चंदन हाँ, हाँ। चाय पियो भैया अहूँ लिअ अहूँ लिअ सरपंच साहब नहीं नहीं सरपंच साहब, पी लिअ लिअ। पी लिअ ना हम नहीं पीबै हे, छी लऽ लिअ डायबिटीज वाला पेशेंट छी अच्छा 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 छोड़ू नहि नहि ओहि दिना पीने छलखिन अखन किया झूठ बजै छियै अरे भाई हमरे जासूसी करैत रही आई चंदनमा अच्छा पी लै छी एकटा हाँ वकील साहब हाँ हाँ चाय तऽ भेलै हाँ बहुत नीक रहै आगे बढ़बियौ कनि हाँ, एहिमे की छै अहाँके पूर्वज के जानकारी तीन चाही। पीढ़ी। तीन पीढ़ी तीन पीढ़ी ओहिमे सबटा मने जानकारी हम हाँ हमर बाबूजी हाँ, बिल्कुल हमर दादाजी हाँ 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 तीन गो हाँ हाँ तऽ ठीक छै सरपंच साहब बुझि गेलियै जे बाप दादा पुरखा के जे हम अहाँ वंशज छियै ओकर जानकारी एहिमे शामिल रहै छै माने जानकारी दिअ पड़ै छै आंय यौ हाँ हाँ वंशावली बनतै केना उएह तऽ बतबै छलहुँ ओहिमे की हेतै तऽ शपथ पत्र बनबऽ पड़तै शपथ पत्र बुझलियै की भेलै की एफिडेविट एफिडेविट हँ एफिडेविट बुझियौ ने जन सीधा सीधी केना कहब तऽ उ बनबऽ पड़तै ऐं यौ वकील साहब हँ हँ तऽ हाफी डिपिट कतऽ हँ बाजू बाजू हाफी डिपिट कतऽ बन हँ कहियौ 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 हाफी डिपिट कतऽ बनतै यौ कोर्ट से बनै छै यौ कोर्टसँ हँ हँ बाजू बाजू हँ से हँ तऽ के बनेतै सरपंच साहब हम कोन दिन काज आयब हम जे छै से चट न बना देब चलू अहाँ टेंशन नहि लिअ हँ हँ तऽ सरपंच साहब अहाँ तऽ बुझि गेलियै सबटा गप अच्छा अच्छा आ एहिमे सरपंच साहब सबसे बड़का रोल तऽ अहाँके अछि आँय हमरे छै एकदम ई जे वंशावली बनतै ताहिमे तऽ अहीँके दस्तखत करऽ पड़त दसखत हँ हे, हमरा तऽ मने ई की भेलै ई की भेलै औंठा अच्छा औंठा देबै तना करै तऽ तना करै छियै जे गिरा देबो नहि यौ औंठा हँ औंठा देबै हम्म। चलते औंठो चलते औंठो चलते सर हँ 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 वएह वएह कहलहुँ हँ हँ कहलहुँ हँ हँ तहन तऽ जनता सब एतै हमरे लग हँ एतै अहाँके की केना फीस रहतै एक गोटा पर आब बुझिते तऽ छियै सबटा गप कथी लए खोलबै छी अरे हमरा से पूछतै तऽ हम अहाँके लग भेजब तऽ अहाँ हमरा कमीशन देबै ताहि दुआरे पूछै छी महाराज अच्छा भऽ जेतै भऽ जेतै ई सब तऽ चुपे चाप कऽ सकै छियै हँ हँ कते एक फोनो पर पर गप भऽ जेतै कहि देब ने फोन पर भऽ जेतै जे छै एहिमे कमा लैके छै हँ की हँ, हँ, बिल्कुल। हमरा ऊपर मे ढलाई कऽ लेब कम से कम अच्छा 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 की हँ हँ ठीक छै हँ, ठीक छै देखियौ। हँ हँ चलो अच्छा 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 मारि लै छियै हँ हँ कह औरो केकरो सिग्नेचर तिग्नेचर करऽ पड़तै देखियौ आगे फॉर्म छै ने देखियौ एहिठाम छै ने लिखल छै स्पष्ट रूपमे पंच का हस्ताक्षर एवं मोहर अच्छा वार्ड सदस्य का हस्ताक्षर एवं मोहर अच्छा आंगनबाड़ी सेविका का हस्ताक्षर एवं मोहर अच्छा। चौकीदार का हस्ताक्षर एवं अच्छा। बीच संख्या होइ छै से मुखिया के हस्ताक्षर मोहर अच्छा अच्छा सबके हँ सुनू ने वकील साहब हँ हँ तऽ सब तऽ अपने लंग छै ने। हाँ हाँ। कतौ जाय के काज ककरो पड़तै नहि। हाँ हाँ। सबसँ किछु ऐंठ लेब। हाँ, हाँ। आ सबके एतै बैसा कऽ सिग्नेचर करबा लेब। ठीक छै, अहाँके बजा लै छी। तऽ चौकीदार तऽ अपने आदमी छै, ओकरा पाइ चौकीदार सबके लै के तऽ टेक्निक बुझल छै ने, तऽ चौकीदारे के देबै टेक्निक पाइ उसलै लए। 2 दिन दौड़ेतै ये सब अपने पाइ लऽ के एतै आ ओकरे कहि देबै हमर दुनू के कमीशन दऽ दियौ। हँ। अच्छा ठीक। हे चंदन। हाँ हाँ। ओ जा तऽ कनि ओकरा चौकीदार के बजेने आबऽ तऽ। अच्छा ठीक छै, हम अखने बजा के लबै छी। ओ लेने आइए संगे। वकील साहब। हाँ हाँ। एहि बेर अपने सबके मौका हाथ लागल हँ पाइ कमाइ के। अच्छा। बुझलियै? हाँ। एगो हम भेलहुँ, एगो अहाँ भेलहुँ, एगो मुखिया जी, एगो सेविका आ एगो कोतबलबा, सब मिल कऽ खींच लेबै एहि बेर खूब कमाइ। अच्छा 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 अच्छा। वकील साहब छा एलै नहि एखन? हाँ हैया आबि गेल चौकीदार साहब। हाँ हाँ हाँ, प्रणाम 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 प्रणाम। अबियौ बैसियौ एहि कात। आउ आउ। आहा, अब हिनका से गप अहाँ करू। अरे बैसू ना। हिनका से सेट के करू ने चौकीदार नहि नहि, भऽ साहब। गेल, हुनका से तऽ सिग्नेचरे करबै के छै ने। हाँ हाँ। बैसियौ। हाँ। अच्छा अच्छा। देखियौ और किछु छै तऽ देखियौ। नहि नहि, आब एते छै, भऽ जेतै इएह मे। सरपंच साहब की बात छै यौ, हमरा अचानक बजा लेलहुँ? यौ कोतवाल साहेब नहि बुझलियै? अरे जमीनक सर्वे हेतै ओ तऽ ताहिमे ई की करै छथि बार बार? अयो सरपंच साहब, ई पेट मे हगने तकने छथिन की महकै छै? अहाँ सब की बात करै छी चौकीदार साहब, अहूँ की बात करै छी? ई सेंट छियै, सेंट। ओ हाँ। हम लहरि देलियै पेंट मे महकै छै। ए बारे बा की कहै छी? हाँ गप करियौ, गप करियौ। हाँ, तऽ कोतवाल साहब हाँ, हाँ। कहलहुँ जे ओहिमे अहूँके सिग्नेचर करऽ पड़तै। ओ वंशावली, वंशावली कऽ देबै, बनतै। कऽ देबै। ई कतवा नहि तहन अपने मने ओहिना कऽ देबै। ई लागत। हाँ, हैया। ऐ तोर बात ने लेब। ओएह दुआरे अहाँके बजेलहुँ हँ। हम आ वकील साहब बात कऽ लेलियै। फिक्स भऽ गेल? हाँ। देखियौ कोतवाल साहब, एहि बेर तीनू आदमी के मिल कऽ खूब कमाइ के छै, बुझलियै ने? की कमाइ के छै। हम सब तऽ, हम तऽ गामक सरपंच भेलियै, हम लेबै तऽ सब वोटो नहि देत हमरा। हम लेब? हाँ, अहाँ लेबै ने तऽ ए जाय, जाय। बाँटि लेब सब गोटा, आ वकीलो साहब साथ देता अहाँके। हाँ, हाँ। हाँ। ठीक छै। ठीक छै। की करै छह तोरे? सुतल सुतल भरि दिन में तू तू भरि दिन खाली सुतले रहबा। है की भेलौ? पता भऽ गेलौ चुप। भरि दिन तू कतऽ छला? कतऽ गेल छला तू? बौआ बौआ के हम सगरे बघात खोजि लेलहुँ, कतऽ तू छला भरि दिन? देखै नहि छलक, सुतल छलियै। राति भरि तू की करै छलिहे? चोरी करै छला? भरि दिन जे सुतबिही तऽ काम केना हेतै गे? माल जाल से छौ पड़ल सगरे बहि उम्हर आम्हर। सुतैयो नहि दैया, एकटा बूढ़ भए जाइ छै, बियाह नहि करा दिया, ऊपर से एकर सबटा काम हम कऽ कऽ दियनि। काम नहि कहबनि करै लए, ओनाहिते बियाह भऽ जाइ छै। तऽ हम कर्ज लऽ कऽ करियौ? आँय, हमरा कमाइ वला आब शक्ति छौ? के देतौ खाय लए घरवाली के? हम खुएबौ कमा कऽ? हमरा बस के बात नहि छौ। तोरे तऽ हवा भरि दिन सुतमा घुमबा उम्हर जमा गाछी बिरछी बौएमा, तऽ हमरा बस के बात नहि छौ आब बियाह करेनाइ। कथी लऽ के खिसिया छै? चल बाहर। तेनाहिते लोक के गर्मी से हालत खराब छै, एहिमे कथी लऽ के एलहक? लाउ। एहिमे गोबर हम उठबै छलहुँ, तू कतऽ गेल छलह? देखलक नहि, सुतल छलियै। सुतल रहै, भरि दिन सुतले रहमा। हैं? एते तू हर जे छै सुतले सुतले गुजारा जेतौ। काम की छै से बाजऽ न। काम बहुत छै, वंशावली बनबै के छै। देखी पूरा गाँव के वंशावली बनै छै आ हमरा कोनो पढ़ल लिखल छियौ? तोरा पढ़ेलियौ कथी लए? इएह सब काम करे के लेल ने। तऽ तऽ वंशावली नहि बनेबही? आराम से नहि कहि सकल, लाइट मारना लाइट जरूरी। के तोरा हम खून कऽ देबो, आब लाइटे मार लियो आइ। आइ तऽ आब तोरा आब ग्रास से काटि देबो। लगे कागज लगे जाइ छी। ए कागज पत्तर की करबी? जो पहिले सरपंच साहब से बुझने या की सब लगतो आ नहि लगतो, तकर बाद जोगाड़ हम कऽ देबो। सेहो ने बुझने छल हमरा नहि ने बुझल, हम औंठा छाप छियौ तऽ हम लाइट किया नहि गेलियै? लाइट मारब लाइट फुरै के छै। तोरा हम खून कऽ देबो अखने। हम पड़ै हम तोरा खून कऽ देबो। मन दैया फांसी लगा के मर जेतौ। हे एगो मोमोस दे तऽ। पाइ दे नियो। बाप से लऽ लिह। बाप से लेबै? तू अपना बाप से, बाप से। तू अपना बाप से। आइ हम देखाइए देबै हम अपना बाप के जे हमहूँ छियै ओकरे बेटा। आइ हम सरपंच से काम करा के चलि जेबे टा करबै। आइ सरपंच से काम करा के हमहूँ अपना बाप के दबा देबै जे हम ओकरे बेटा छी। वकील साहब। हाँ हाँ सरपंच साहब गोर लागै छी। एना किया करै छी रे? की भेलो? की भेलो? ए, की भेल पागल जगह एना किया करै छ? ये कथी छै ई? एते मुँह कहै छै से नाक मे कथी रुइया कुचलिया? ओए, सेंट लगबै छै। एहनो सेंट होइ छै यौ। बाद में की काज छौ तोरा? कथी ले ली है? अच्छा ए मारा, ए मारा, एतऽ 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 की कहै छौ? कह एतऽ कह, की भेलो? हमर बाप कहलकै की कथी तुम तऽ कहने रही सर, बिसरि गेलियै सब। हाँ याद आयल, हमर बाप कहलकै जे सरपंच साहब लग जो आ कहे भनसा घर में बजरंगबली बना दे तू। भनसा घर में बजरंगबली? हाँ। मार मार, तोहर बाप कतौ किछु देख लेलकौ हँ की? भनसा घर में कहूँ बजरंगबली बनलै ये? हमरा मारबो कहलक या कहलकै सरपंच साहब लग जो कहिए भनसा घर में बजरंगबली बना दे तू। मार बस, ठीक से कह की कहै छै? कहलहुँ तऽ ठीक से याद पा ने रे? केना याद करबै, नहि याद आबै छै। वएह कहलकै। वकील साहब। हाँ वे वंशावली तऽ तने कहिया ना। हाँ हाँ पूछो फेर से एक बेर। हाँ रो वंशावली ने तऽ कहै छी तू। हाँ हाँ सरपंच साहब वएह वएह। ओए तखन से तू खाली भनसा घर में बजरंगबली भनसा घर में बजरंगबली बजै छले, आब भेलो ने वंशावली के बारे में पूछे ले लिया। हमारा वएह समझ में एलै तऽ हम वएह पुछलहुँ। अच्छा कह की करियो ओहिमे? कहलहुँ तऽ भनसा घर में बज जा, अरे वंशावली बना दियौ ना। वंशावली बना दियौ? हाँ। तऽ वकील साहब से भेंट कऽ ले। ई वकील साहब से? हाँ वकील साहब से पूछ ले केना की करब। यौ सरपंच साहब नाक नहि तेल जाइया, रुकू हमरा निकाले दिया के बीच में महकैया। आदा पादा नून सवादा बाबूजी का चेला पादा, यह पादा यह। हाँ यौ वकील साहब यौ। ए ई पागल तागल छै यौ? यह अछि यह पादैया हम निकालि देलहुँ ने, एकरे से पूछे पड़तै यौ। हाँ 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 करबै की पूछे तऽ पड़बे करतै। जो जो पूछ। वकील साहब। हाँ बाज बाज। क्या वकील साहब? हाँ की ठीक से बाज ना। केना बोलतै वंशावली? बात फलाओ ना कने देल जाइ छै। हाँ चौकीदार लग जाओ, चौकीदार लग। चौकीदार लग। हमरा यौ चौकीदार साहब। बात कन्ना बनतै वंशावली? पाइ तऽ अनने छी। पाइ? हमे पाइ लागै छै। पाइ तऽ नहि अनने छियै। 400 रुपया लगतो, 400। हमरा तऽ बाबूजी कहलकै जो वंशावली बना के लाग, आ एहिठमा तऽ भाइ कहै छै 400 रुपया। ठकि लै छै, कहै छै अनने छी 400 रुपया। पाइ अनने छियै, अहाँ बनाउ तऽ सही। जमा कर ना पहिले पाइ। पहिले बनाउ ना, पैसा तऽ देबे करब, अनने छियै। कहाँ छौ पाइ? हैया हैया देखै छियै एहिठमा। तू साइड, तू हमरा एकर काट दे तू। वंशावली बनि जेतै? हाँ बनि जेतै। साइड बना ना मोर। ठीक छै ठीक छै। हाँ काज तो भऽ जेतै, 2-3 दिन के बाद अभिया लऽ जइया। ठीक छै ठीक छै। जा जा जा। भऽ गेलै सरपंच साहब, भऽ गेलै। ठीक छै। और सब बढ़िया? हाँ बढ़िया बढ़िया सरपंच, अहाँ सबके कृपा रहतै। आब हमर तऽ बना दिअ। बना दै छी, रुकू। सुन न सुन न, पाइ दऽ नहि ने रहल छौ, 4 दिनक टाइम ले कहिया चौथा दिन तू अइह। हाँ ओ कहिया पाइ लऽ कऽ अइह, नहि तऽ फेर कहिया। की फुसुर फुसुर? 4 दिन बाद ही तो तोहर काज। नहीं नहीं 4 दिन में हमर बाप हमरा मारि जायत, हमरा पतना वकील के कहियो बना दे। नहीं बने तो कल के 4 दिन बाद, अब काज खत्म हो गेलै। वकील साहब अहाँ के पादे के बीमारी हम 5 मिनट में छोड़ा देब, खाली अहाँ हमर बना दियौ। ई हमरा पागल करे। वकील साहब ई की करै छी? लाउ ना एना के मारि दियौ। वकील साहब, मर अरे मर शांत भेलै देखलियै? यौ पदना वकील साहब मन ठंडा भेलै। हँ, भेलै भेलै भेलै। हँ, ठीक छी। बाप रे, बड गरम भऽ जाइ छै वकील साहब यौ। चलू, शांत शांत। आ चलू, आइ ड्यूटी समाप्त। हँ हँ। आ फेर काल्हि खन बैसल जेतै आओर देख लेबै, जकर जकर एतै समस्या ओ देख लेबै। हम समस्त टीम अहाँ सबके लेल हमेशा हँसैत मुस्कुराइत अबैत रहै छी। एहि वीडियोके उद्देश्य सिर्फ अहाँ सबके बीच जागरूकता फैलेबाक छै, ना कि कोनो भ्रम फैलेबाक छै। आओर जे भी कर्मचारी अपने सबके गाममे सर्वे करे एता, हुनका अहाँ समझ से हम सब आदमी हाथ जोड़ के विनती करै छी कि हुनका सब आदमी सहयोग करी और हुनका अपन अपन जे भी कागजात रहे से हुनका दी। आ निश्चित रूप से आ सब आदमी शुद्ध शुद्ध जानकारी दियौ, ताकि ई हेतै कि हमर अहाँके जे जमीन छै जे शुद्ध शुद्ध अहाँके सर्वे हेतै। धन्यवाद। हम अपने तऽ सब गोटे। भेलहुँ औंठा छाप सरपञ्च, लेकिन हमरासँ एकटा जे छै से गप ई जे सब गोटे जे भी केओ कर्मचारी बाहरसँ एता सर्वे करऽ लेल, सब गोटा मिल जुलि कऽ कोनो जे छै से झंझट नहि करब आ प्रेमसँ सब गोटा ओकरा सहयोग करब आ नीकसँ अहीँके जमीनके बारेमे ओ जे छै से क्लियर करता। ताहि दुआरे अपन जमीन पर अपने तैनात रहब आ नीकसँ ओकरा जे छै से बढ़िआँसँ अपन कागज पत्तर बनबा लेब। धन्यवाद। धन्यवाद।